सब गोटाके प्रणाम। हम मनोहर अहाँ सबके मिथिलाञ्चल क्लासेज पर स्वागत करै छी। हम कनि अपना बारेमे बता दी अहाँ सबके। हम अभी गजेटेड ऑफिसर छी, हमर पोस्टके नाम डबल ए ओ यऽ और हम एहिसँ पहिले रेलवेमे टी टी के काम यानी टी टी के पद सेहो हासिल केने रहौं। अभी अहाँके हम क्लास टेंथके मैथमेटिक्सके हर चैप्टर वाइजके वेटेज अहाँके बताबै लए जायब। जेनाकि हम अहाँ अगर गौरसँ देखबै तऽ पूरा अथीके तऽ हम तीन भागमे अथी केने छियै, तीन कलरसँ कलर केने छियै हर चैप्टरके। हम अहाँके एक बेर छोटा कऽ के देखा दै छी एक जगह ताकि अहाँ देख पाइए। देखियौ तीन कलरसँ कलर्ड छै आओर एहिमे जे ग्रीन यऽ से सबसँ इजी कैटेगरीमे एतै, जे ब्लू यऽ ओ मॉडरेट आओर जे रेड यऽ ओ टफमे। आब देखै छी अपना सब चैप्टर वाइज वेटेज। जेना यूनिट वनमे अहाँके आबैए नंबर सिस्टम, यूनिटमे वनमे आबैए नंबर सिस्टम आओर नंबर सिस्टमके अहाँके 6 मार्क्सके पेपर आयत। ई मॉडरेट लेवलके चैप्टर छै। यूनिट टूके जे वेटेज छै ओ छै अहाँके 20 मार्क। एकर टोटल एग्रीगेट एकरा अलजेब्रा कहल जाइ छै। एहिमे मेनली जे आबै छै, पहला चैप्टर आयत अहाँके पोलिनोमियल, दोसर आयत pair of linear equation in two variable, तेसर आयत क्वाड्रेटिक इक्वेशन और चौथा आयत अर्थमेटिक प्रोग्रेशन। पोलिनोमियल 4 मार्क का, pair of linear equation 2 variable 6 mark का, क्वाड्रेटिक इक्वेशन भी 6 मार्क का, अर्थमेटिक प्रोग्रेशन 4 मार्क का। आब यूनिट 3 जे छै ओ कोऑर्डिनेट ज्योमेट्री छै। इहो एगो इजी कैटेगरीमे आबै छै, यानी टफ मॉडरेट हम देने छी। एकर 6 मार्क्सके वेटेज होइ छै। और ओहिके बाद अहाँके आबैए यूनिट 4, जकरा कि ज्योमेट्री कहल गेल छै। ई कनि बढ़िआँ चैप्टर होइ छै। एहिमे आबै छै अहाँके ट्रायंगल, एहिमे आबै छै सर्कल्स, मतलब ट्रायंगल्स और सर्कल्स मिलाकऽ 15 मार्कके आबै छै, ठीक ने। ओहिके बाद अगर हम बात करियै यूनिट 5 जे कि ट्रिग्नोमेट्री छै, एहिमे अहाँके मेनली 3टा चैप्टर आबै छै, लेकिन ई चैप्टर जे छै ट्रिग्नोमेट्रीक आइडेंटिटी से शायद आब नहि पूछल जाइ छै या नहिए पूछल जाइ छै। अहाँ इएह समझियौ चैप्टर कनि टफ होइ छलै, यानी इंट्रोडक्शन टू ट्रिग्नोमेट्री इजीए होइ छै, लेकिन हम टफ राखने छी कियाकि बहुत बच्चा ट्रिग्नोमेट्रीसँ डरै छै। हाइट एंड डिस्टेंस इहो मॉडरेट लेवलके चैप्टर होइ छै। 8 नम्बरके देख सकै छी और 4 नम्बरके पूछल जाइ छै ट्रिग्नोमेट्री, यानी 12 नम्बरके टोटल पूछल जायत। ताहिके बाद बात करी यूनिट 6 आबै छै अपना पास मेंसुरेशन। बहुत ही मजेदार टॉपिक छै, जे फॉर्मूला याद कऽ लेलकै ओकरा हाथमे छै, ताहि दुआरे हम एकर जे सरफेस एरिया एंड वॉल्यूम से छै ओकरा हम इजी कैटेगरीमे राखलहुँ। एरिया रिलेटेड टू सर्कल ई मॉडरेटमे राखलहुँ, 3 नम्बरके आबै छै, टोटल 10 नम्बरके यूनिट छथि। आब यूनिट 7मे अपना पास बहुत मजेदार चैप्टर छै स्टैटिस्टिक्स और प्रोबेबिलिटी। स्टैटिस्टिक्स जे छै ओ 7 नम्बरके आयत, इजी कैटेगरीके भेल। प्रोबेबिलिटी 4 नम्बरके आयत, इहो इजी कैटेगरीके भेल। धन्यवाद। सब आदमी चैनल सब्सक्राइब कऽ देबै जरूर अगर नहि केने छी।